एकटा गीत के बाद पुनः हम सब नेहा निखिल के प्रस्तुति सुनब। हमर एकटा और चुटकुला, खाली चुटकुले सुनबै, खाली चुटकुले सुनबै, एकरा बंद कऽ दियौ। हमरा बजनाइ से बेसी तऽ अहाँके हंसनाइ हमरा नीक लगैया, एक और हंसियौ ने। भाई साहब बहुत दिन पहले के बात है, जे समय में हम धिया पुता रहिए, 10वीं क्लास में हम पढ़ैत रहिए दरभंगा में, आजमनगर कैदराबाद में हमर डेरा रहे और जे से हसन चौक पर हमर ट्यूशन रहे, हम पढ़ जाइए। तो कैदराबाद बस स्टैंड में कते भीड़ रहे से हम सबके अनुभव है, देखने पहले बस स्टैंड कैदराबाद में चलैया। ओहि समय में बियाह दान नहीं भेल रहे आ बाबूजी सेहो मोटरसाइकिल नहीं देने रहे थे, तो अपने लक्ष्मीनिया से जाइए, लक्ष्मीनिया से अभी लक्ष्मीनिया मतलब साइकिल। हाँ एक बेर की भेलै, हमर लक्ष्मीनिया से ओ देख दोसर के लक्ष्मीनिया में लक्ष्मीनिया सटि गेलै। छौरी मतलब लड़की सबके साइकिल में तऽ पैड अथी नहि ने होइ छै, चट दनी एना उतरलै, हमरा चोटो लागि गेल। चट दनी एना उतरलै, कहै छै तुमको दिखता नहीं है। हम कहले हमरा जे देखैत तो तोरा ठोकर मारतियौ। हमरा कहैया तू बड़ा बदतमीज है। हम कहले नैनिये टा से छी की कऽ लेबे, हमरा के मुंह देखे ना मैं। हम कहले दिन में 2 बेर देखे छियै, एक बेर ट्यूशन जाय से पहले, एक बेर ट्यूशन से एला के बाद। हमरा चट्टे कहैया माइंड your language. हम कहले देख हिंदी में बजला ओ तऽ बर्दाश्त भेलो, लेकिन अंग्रेजी हमरा एड़ी से माथा तक कतौ नहीं घुसलो। अब सुन ले, मिथिला के बेटी छ मैथिली में बाज, हमर बाबू कनी गद्दारी केलखिन तै ते, नहीं तो तोरा तक ननकिरी भी रहते हमरा। नहीं पहिलका जमाना में धिया पुता में जे बियाह भेल रहते तो ओकरा से नमहर बेटी रहते। आइ के डेट में सरकार चिंता नहीं करो, ओकरो आधा दर्जन धिया पुता छै। एक बेर हमरा लेल नहीं, ओहि लक्ष्मीनिया लेल थपड़ी बजा दियौ जो नीक लागल हुए। आउ।